मधेश प्रदेशमे देखल जाय ओना तऽ यथार्थमे अखनो जे विशेष कऽ कऽ जे बाल बालिका सब शिक्षासँ अखनो वञ्चित अछि। सबके इच्छा रहै छै, सबके रहर रहै छै, सबके सपना रहै छै कि हम पढ़ी। हरेक महिलाके इच्छा रहै छै कि हम अपना योग्यता बमोजिम जे छै से काम करी, लेकिन ओ सब कतेक पैघ ठाममे जे छै से करऽ नहि सकै छथिन। किनको घरसँ दबाव रहै छै, किनको समाजसँ दबाव रहै छै, आ किनको जे छै से चाहि कऽ भी जे छै से पढ़ऽ चाहैत रहै छथिन हुनका सबके, लेकिन पढ़ाइ घर परिवारके कारण, कतहु आर्थिक अवस्थाके कारण किनको घर परिवारके एकटा मानसिकते रहै छै कि बेटी नहि पढ़े, तेहन खालके एकटा सोच बनि चुकल छलै मधेशमे। लेकिन देखले दिन में देखल जाय तऽ बहुते चीज जे छै से एहिठाम अन्त्य सेहो भेल, जेना बेटा बेटी के एक समान समझ कऽ स्कूल सबमे जाय लागल पढ़बाक लेल। लेकिन मधेश प्रदेश के शिक्षा पर जे प्रश्न उठैत अछि ओ कोनो यथार्थी उठै छै, कियाक तऽ अखन जेनाकि आइ हम बात करब सबैला जे धनुषामे, धनुषा के जे सबैला जे छै से नगरपालिका इनरबा, ओहिठाम के जे लग पास के जे गाँव सब छै ओहिठाम मे अखनो देखबै तऽ बहुत बाल बालिका जे विपन्न कही जे दलित समुदाय के बच्चा सब छै जे स्कूल जा चाहै छथिन, लेकिन ओ सब जा नहि सकै छथिन। तऽ ओहिके लऽ कऽ हुनक सब अखनो शिक्षासँ जे छै से वञ्चित छै। विशेष कऽ कऽ बात करब जे मुस्लिम समुदाय के जे लड़की सबके चेली बेटी के बारे में, ओ सब अखनो मदरसा के भर में छथिन। बहुतेक एहन आदमी ओ सब मदरसा में जाकऽ अपन जे हुनका सबके पढ़ाइ होइ छै ओ पूरा करै छथिन, लेकिन स्कूल जाके चाहना छै लेकिन नहि जा देबऽ चाहि रहल छथिन गार्जियन सब। बहुत ठाम में अखन इहो समस्या देखबै जे महिला सब अपना पर आत्मनिर्भर होबऽ चाहै छै, लेकिन हुनका सबके कतौसँ जे छै से कोनो प्रकार के सहयोग नहि होइ छै, तऽ ओ सब सहयोग नहि पाबि कऽ ओ सब घर में बैसल रहै छथिन, एकटा हाउस वाइफ के जीवन जीवित रहै छथिन। तहिना एकटा अखन देखबै तऽ विभिन्न आईएनजी एनजीओ सब अपन कार्यक्रम सञ्चालन कऽ कऽ महिला सबके जे छै से हरेक ठाम सामुदायिक रूपमे हुनका सबके सिखाबऽ के प्रयास किछु ने किछु सामूहिक रूपमे करैत रहै छथिन। तहिना एकटा जानकी जे महिला जागरण समाज छै ओ अखन एकटा संस्था जे विभिन्न ठाममे महिला सबके कार्यक्रम अखन कऽ कऽ जे हुनका सबके सामूहिक रूपमे सिखा कऽ आ एकटा आत्मनिर्भर जे छै से बनाबऽ के प्रयास कऽ रहल छथिन। एहिमे हम एनजीओ के तरफ नहि जाकऽ एहिमे बात ई राखब जे एकटा महिला कहियो नहि सोचै छै कि हम घरसँ बाहर जाकऽ एकटा पार्लर खोलब। एहि प्रकारसँ जे अखन जेनाकि कतेक आदमी स्कूल तऽ जाइ छै जे पढ़ाइ 8 क्लासमे होइ छै, ओ पढ़ाइ 9 मे होइ छै, 10 मे होइ छै, लेकिन ओ नहि जागृत अखन तक जानकारी छै आदमी के जे लड़की सबके जे बैड टच केकरा कहै छै, गुड टच केकरा कहै छै, अपन सुरक्षा केना कयल जेतै, बाल विवाह केकरा कहै छै, बाल विवाह केलासँ कथी सब समस्या भऽ सकैया शरीरमे, ओ चीज ओ सब पढ़ाइमे नहि बुझ सकै। तऽ एकर अर्थ ई भेलै कि कतौ ने कतौ जाकऽ छै से कि वास्तवमे शिक्षा जे छै से कमजोर छै, ओहिपर किनको ध्यान नहि जाइ छै। लेकिन आइ एहन एहन कोनो कोनो आईएनजी एनजीओ सब छै जे नीक काज करै छै। अखन महिला सब ओहिके लऽ कऽ अखन कतेक आदमी अपन क्रेशा बाड़ी जे छै से ओ कऽ रहल छै, कतेक आदमी जे छै से अपन पार्लर खोलि कऽ जे छै से अपन दिनचर्या काटि रहल छै, हाथ के सीप सब सीख रहल छै। तऽ बहुत एहन चीज छै जे महिला सब अपन आप में अपने योग्यता के बमोजिम करऽ चाहि रहल छै। तऽ ई चीज हम देखाबऽ के प्रयास करब जे हुनका सबके कहब की छै, की कहि रहल छथिन, अखन हुनका सबके कतेक समस्या होइ छै, केहन केहन समस्या जे छै से अखनो गाँव घर में देखऽ पड़ै छै। तऽ हमसब जहिना के तहिना जे बात राखऽ के प्रयास करब। नाम विनीता कुमारी मंडल भेल, हमर घर महुलिया, हम कक्षा 11 मे पढ़ै छी। अनि महुलियामे एखन तऽ कथी कि जेनाकि पहिले हमसब बुझबे नहि करैत छलियै सब बियाह बाल विवाह कयलासँ कथी कथी हानिकारक होइ हइ, ई सब हमसब बुझबे नहि करैत रहै छलियै। लेकिन ई सी ओ सी कक्षा चललासँ बहुते चीज हमसब बुझलियै कि एहि चीज सबसँ बहुते बड़ फायदा होइ हइ कि सबसँ पहिले तऽ पाठ्यक्रमके विकासे नहि भेल लड़की सबके, आ ओकर मम्मी पापा सब शादी करा दै छलैए तऽ ओ कथी होइत रहै छलै कि लड़कियोके बॉडीके बनावट दोसरे टाइपमे चलि जाइत रहै छलै, आ ओकर बच्चो सबके ओते मानसिक विकास नहि रहै छलै भेल, अपांगताके कारण उहे भऽ जाइत रहै छलैए। ओहि सब दुआरे ई सब तऽ बहुत बन्द भऽ गेलै, लेकिन अभी तक कमसँ कम देखैत रहै छियै हमसब कि बहुते गाँव घरमे तऽ अभी तो चेंज ओते नहिए भेल। अच्छा। सब जे भी पहिलेका आदमी सब है। इसकुलमे कक्षा 8 क्लासमे पढ़ाइ हेतै ओहि समय एतेक नीकसँ नहि बुझाबऽ सकलकै। नहि, तऽ ई 8 हम तऽ ई 10 मे जाकऽ ई चीज सब मात्र बुझलियै, हम तऽ बुझे नहि करते छलै पहिले। पढ़ाइ ओतेक नीक नहि होइ छल। बहुते पहिला तऽ हमसब पढ़ाइ होइत रहै छलै पहिले, निमन होइत रहै छलै, लेकिन आइ सब ज्ञान बुझने छलियै, पढ़ाइ होइत रहै छलै मतलब सँ, लेकिन ई नीकसँ समझाबै नहि ई छलै चीज सब टीचर। नहि समझाबै छलै टीचर सब। ओके। टीचरो सबके शायद लाज होइत रहै छलै कि कथी बाजै नहि चाहैत रहै छलै टीचर सब, हमरा सब लोग चीज सब बाजै नहि चाहैत रहै छलै। अखन जे मुख्य समस्या अहाँके गाँवमे की देखै छियै? अखन तऽ मुख्य समस्या ई है कि दहेजके लऽ कऽ कथी के विवाह है बोलू, दहेज कहैत रही कि नहि अगुआ सब अभी कि दहेज नहि लेब, विवाह कऽ लिअ, बहुत बढ़िआँ है घर परिवार, तऽ मम्मी सब ओ लोभमे पड़ि कऽ विवाह कऽ दै छै। अहाँके अखन अहाँ सब की सब सीख रहल छियै? अखन हमसब ई सीख रहल छी कि बाल विवाह नहि करऽके चाही। हमसब तऽ अखन इसकुल जाइ छी, लेकिन हमरा सबके गामके समुदायके समाजके बच्चा सब से सब इसकुल नहि जाइ, मुस्लिम समुदायके तऽ आरो बेसी नहि जाइ हइ। लेकिन हमसब ई चाहै छी कि ओकरा सबके बाल विवाह भऽ जाइ हइ, छोटे उमेरमे बच्चा भऽ जाइ हइ, तऽ ओ ओकरा मानसिक वृद्धि नहि रही भेल, दिमागके वृद्धि नहि रही भेल, ओकरा मानसिक तनाव बढ़ै हइ। ओ ससुरोमे जाइ हइ तऽ ओ मतलब सास ससुरसँ झगड़ा करी, ओकरा नहि मतलब कतहु अथी होइ हइ, तऽ इएह हम कहब। धन्यवाद। अखन जे बाल विवाहके कारणसँ कतेक समस्या देखै छी अहाँ अखन सब? तऽ बहुते समस्या दै छै। कम उम्रमे शादी कऽ दै हइ, नहि ओकर शरीर मजबूत रहि भेल, आ फेर ओहिमे बच्चामे शादी कऽ दै, बच्चामे बच्चा भऽ जाइ हइ, ओकर हरेक चीज बच्चोके नुकसान भेल, अपनो नुकसान भेल, फेर शरीर नहि मजबूत रहल, ओहू सबके लागि ओहिमे बच्चामे एखन तक शादी नहि करैके चाही। आ विशेष कऽ कऽ जे छै से अखन विवाह जे 20 उमेरसँ कमेमे जे कऽ दै छै विवाह, से कैला कऽ दै छै गार्जियंस? मैडम, जेना बच्चा सब कथी है, अथी हमर बेटी बिगड़ि जायत, ओकर बेटी बिगड़ल है तऽ ओकरा देखलासँ हमरो बेटी बिगड़ि जायत, ओहिके चलते कथी कहै से हमर बेटी भागि जायत, ओकर बेटी भागि गेल तऽ हमरो बेटी भागि जायत। ताहिके बाप महतारीके भरोसा नहि रहै, ओहि भरोसाके लागि बाप बेटे सबके भरोसा दियाबे पड़तै बाप महतारीके, ओहि लागि। हँ, अहाँ सबके विशेष कऽ कऽ जे अहाँ सबके जे समुदायके छै से ओ लड़की सब किया नहि पढ़ै छै? मैडम, ई बात है, मतलब हमर बाप महतारी चाहे हमर बेटी पढ़ि लिखके बड़का आदमी मिल जाए, लेकिन ओकर दोसरे आदमीके दै छै बाप बेटी कथी कहै भागि जेतै, नहि पढ़ू ना कर कथी नहि पढ़ पढ़ि लिखके क्या धनिक भए गेलै, सब इहे सब बात कहैत रहै सब। मैडम, सब आदमी कहै मदरसा पढ़िके मतलब कुरान उरान जेना कुरान कहै तऽ कुरान उरान पढ़िके अपना घरमे पढ़ि लिखके भए गेलै, इहे सब कहैत रहै। नहि पढ़ इसकुल पढ़िके के इसकुलमे कहै लबड़ा छोड़ा सब रहै, एना एना के बहुत रङ्गके बात सब कहैत रहै। अंशु यादव, हम कक्षा 10 में पढ़ै छी महुलिया स्कूलमे, शहीद नगर 4 में। हम ई अपना गाँवके बारेमे मतलब कि की की समस्या जे हइ के से देखा पढ़ैके सकै छी, जेना बाल विवाहके बारेमे। अक्सर कऽ कऽ बाल विवाह तऽ बहुत हटिओ गेल, मगर किछु बहुत नीचो हइके, जेना कि मतलब कि दाइजोके कारणसँ कि बेसी दहेज उहेज लै, ओहिके कारणसँ नहि से कहैत रही कि मतलब कि अगर जे कोनो लड़की अच्छा देखन तऽ कहिके से के जेतै ओते पढ़ाबऽ, से ओहिके कारणसँ नहि से हम जल्दी मतलब कि बाल विवाह कऽ दै छियै, जाहि लए मतलब कि जेहन ठाममे लगलै ने तेहने ठाममे कऽ दै छियै। ओहिके ने बाद ने से ई जेना कि अभी तो नहि कि मतलब ई जे अथी जे हइ ने, आओर जे अपना सबके जे जे पढ़ाइ नहि पढ़ने, जे मम्मी पापा घरमे जे पढ़, ओहिके ने बहुत ही मतलब कि कारण हइ कि ओ शिक्षा नहि पैलकै नहि, तऽ ओ की जानि गेलै कि मतलब बाल विवाह केकरा कहै हइ, कि मतलब बाल बाल विवाह करतै तऽ कथी पढ़तै के। लेकिन ओहिके कारणसँ नहि से मतलब हमसब तनिका आओर मतलब कि बढ़ाबै छी कि गाँवमे नहि सिखा रहल छै कि बाल विवाहके नहि करऽके लागी, आओर जे करतै नहि तऽ बहुते समस्या पड़ै हइ के नहि शिक्षाके कारणसँ, ओहूसँ नहि से बाल विवाह नहि, ओहिके लागि नहि सब अपन अपन के नहि से मतलब कि अगाड़ी बढ़ेतै पढ़ाइके तऽ ओ ठीक रहतै। शुरूमे मतलब घरे बैठल छलियै है ने, घराइसिए काम करै छलियै, आओर तकर बाद हमर श्रीमान देखलक इन्टरनेट मार्फत से अथी फॉर्म भरऽके ब्यूटी पार्लरके, आओर ओ कहलकै हमरा से भरि दै छी, तऽ ओ मतलब हेल्प हमरा केलकै, बहुते सपोर्ट घरो फैमिली केलकै है ने। रहि गेलै मतलब फॉर्म भरलियै, 2-3 गो हमरा सबके ट्रेनिंग देलकै, तकर बाद ओहिमे पास करैत गेलियै। पास केलाके बाद इंटरव्यू लेलकै, इंटरव्यू लेलाके बाद पास भऽ के तकर बाद नाम अयलै हमरो ओहिमे, आओर 3 महीनाके कोर्स हमरा सबके जदुखामे रखलकै, जैसे कि सब पालिकाके से दूर नहि पड़ै, एहिके वजहसँ सबके सहूलियत होइ, आओर हमरा सबके यातायात खाना पीना हर चीज ओहीमे देलकै संस्थेसँ, जानकी महिला जागरण आ प्लान इंटरनेशनलके द्वारा। आब अखन कतेक सक्षम छी भऽ चुकल? अभी तऽ बहुते हैप्पी छी कि हम अपन फैमिली के अपन चला सकै छियै, परिवार चला सकै हँ, छी। परिवार चला सकै कते छी। कतेक लगानी लगेलियै? शुरू में लगेली 3 लाख, अभी लगभग होती 7-8 लाख। ओ लगानी ऊपर कऽ चुकलियै? हाँ। मतलब महिला जब तक घर में बैसल रहल तब तक बुझायल किछु नहि कऽ हाँ, सकै किछु छै, नहि। लेकिन निकलि गेल तऽ बुझाइ खुशी छै कि एकदम खुश छी मैम कि मतलब हमसब घर बैठल आदमी आइ अपना पैर पर खड़ा भऽ के घर फैमिली चला सकै कते छी। प्रेरणा अहाँसँ दोसर आदमीके कते सीख भेट रहल छै? बहुते मैम, जे आब देखी नहि तऽ कही हमरो एहन एहन जे अगर तालीम संस्था से अयती ने तऽ हमरो सबके ऑफर कहब, हमरो सबके कहब, हम अपनो बेटी बौआ सबके सिखायब, से सब कहब। अशिक्षा अखनो नहि चाहै छै बेटीके पढ़ाबी अहाँ सबके नहि, तऽ ओहि कारणसँ कते अशिक्षित छै आदमी अखनो? अखनो तऽ पहिने तऽ ना दलित छलियै हम आर, तऽ तेना हमरा आरके अवस्था नहि हबऽ तऽ बच्चा आर अथी नहि सरकारी नहि पढ़े, पढ़ाइयो लिखाइ नहि एते बढ़िआँसँ चलै है। जकरा आरके अवस्था ठीक है तऽ या बोर्डिंग नहि अथी करी तब आरके बहुते किसिमके खाना। हाँ, बहुते किसिमके। आब हम छी बुझल तऽ आब ओहि लए देखलियै एहि तरीकासँ हम बजलियै आ सुनी बुझली तऽ कहै सब मैडम हम नेपाली बुझबे बुझबे नहि करै छी, बुझबे नहि करै छी। ताहि तरीकासँ बहुते किसिमके अथी भेल। नहि पढ़ल लिखल रहल तऽ इहो किसिमसँ तेना बच्चा भेल 1 2 4 5 महीना ने बच्चाके दूध उध पीबऽके अथी अवस्था नहि, एकरा आरके खाना थप खाना नहि जे जानकारी रहल से नहि कयलक, भात रोटी खिया देलक। आब हमरा आरके जानकारी हइ के तऽ हम आर 6 महीनाके बाद से फरसीके खीर तेना सागे भेल, साग सब्जीके बढ़िआँसँ अथी कऽ कऽ खीर बना कऽ तऽ बच्चाके खियेली। ताहि तरीकासँ बारीके बारेमे तेना नहि मालूम रहै छलै पहिने अवस्था नहि पहिनका तऽ लुगा लऽ लै छलै, सर सफाइ नहि एहने रहै छलै, एहने जो हाथो गोर नहि धोइ छलै, अथी कऽ कऽ अपन एहने लऽ लेलक। आ तहियासँ हमर अथी समूह चलल रहल, तहियासँ पैड बढ़िआँसँ यूज करू, नहि बेसी घण्टा राखू, 1 से 1.5 घण्टा। कतेक समस्या देखै छलियै महिला बहुते सबमे? समस्या रहै छलै मैम, पहिने नहि बुझल छल तऽ बहुते समस्या रहै छलै। पाटे घर नहि तेना कोनो रोग अथी भऽ जाइ छलै, कपड़ा लै छी कोनो लुगा कपड़ा आर लै छी ताहिसँ बहुते समस्या रहै छलै। तहिना सुनलहुँ जे मुस्लिम समुदायसँ लऽ कऽ दलित तकके जे छै से हमसब बातचीत केलहुँ, ओहि प्रकार जे छै से विभिन्न प्रकारके बात आयल जे अखन के डेटमे जे महिला सोचै छलखिन जे हम किछु नहि कऽ सकब, लेकिन ओ महिला आइ के डेटमे अपन घर परिवार सब किछु जे छै से चला सकै छथिन, ओ दावा केलखिन हेँ। ओहि प्रकार जे छै से किछु जे विद्यार्थी सब छथिन जे अखन 11 मे अध्ययनरत छै, केओ अहाँके 5 6 मे पढ़ि रहल छै, ओ विद्यार्थी सबके कहब छै जे बहुत चीज एहन छै जे हमसब सीखऽ चाहि रहल छी, लेकिन ओहि तरीकासँ हमरा सबके पढ़ाइमे नहि समझाबऽ सकलकै, लेकिन अखन हमसब सीख रहल छी जे अपन सुरक्षा जे छै से केना कयल जा, विशेष कऽ कऽ खास कऽ कऽ जे बाल विवाहके बहुत जे छै से एकटा मध्य प्रदेशमे तिलक प्रथाके लऽ कऽ बहुतेक अखन बात उठऽके सेहो प्रयास भऽ रहल छै। अखन 20 वर्ष टपेलाके बाद जे छै से मात्रे विवाह कयल जा सकैए, लेकिन तभी अखनो गाँव घरमे जे छै से आदमी सब विवाह कऽ दै छै। अखन बहुतेक विशेष कऽ कऽ जे ई बात करब जे आदमी पढ़ऽ चाहै छै, लेकिन हुनका सबके समर्थ नहि रहै छै, घर परिवारके मानसिकता अखनो रहै छै जे हम कहाँसँ पढ़ायब, से बात सोच छै, लेकिन बेटीके पढ़ेबाक चाही। बाल विवाह वास्तवमे यथार्थमे अन्त्य होनाइ जरूरी एहि दुआरे छै कि कतौ ने कतौ जाकऽ हुनका सबके प्रजनन जे छै से ओ विकसित नहि रहै छै भेल, ओहिके कारणसँ जे छै से आओर ज्यादा समस्या होइ छै। ओहिमे जे एकदम बच्चा सबके बात सुनू, अखनो कहबै तऽ बहुत एहन सीनियर पर्सन छै ओ चीज सब नहि बुझै छै जे हुनका बाल विवाह केकरा कहै छै, अगर कम उमेरमे विवाह हेतै तऽ लड़की पर की असर पड़ि सकै छै, तऽ ओ चीज जे ई बच्चा सब आब बुझै छै तऽ आगामी दिनमे जे छै से कमतीमे हुनका सबके भविष्य केना कऽ के निर्धारण हेतै, केना कऽ के हुनका सबके भविष्य बनतै, केना कऽ के जे छै से आओर बेटी जे एहि तरफ जे छै से अखन बाल विवाह तरफ कही आओर जे दहेज प्रथाके कारणसँ बहुतेक रास घटना घटै छै मध्य प्रदेश, ओ केना कऽ के अन्त हेतै। ताहि दुआरे शिक्षा सबके लेल जरूरी छै, सबके लेल ओतबे अहाँके पहुँचनाइ जरूरी छै। तऽ ई चीज सबमे कमतीमे सम्बन्धित निकायके ध्यानाकर्षण होबेके चाही। आ बात सबसँ हमर उठल छल जे स्कूलके प्रति जे प्रश्न उठल छल, कमतीमे स्कूलमे जे पठन पाठन होइत अछि तऽ ओहि पर कमतीमे बुझनाइ जरूरी छै टीचर सबके कि मात्र खाली जाकऽ पढ़ा देली अपन जे छै से जते घंटी होइ होइ छै ओते काल के अहाँ अथी कऽ कऽ आ बच्चा समझलकै नहि समझलकै। तऽ ई चीज जे छै से आबऽ दिन मे एहन चीज सब सुनऽ के नहि भेटै, कियाकि तऽ लज्जास्पद जे छै से महसूस होइ छै आ मध्य प्रदेश के शिक्षा पर जे छै से प्रश्न उठै छै। अखन के लेल जे छै से विदा लेब, नमस्कार।